अखन कोनो उत्पादन के कयल गेल विज्ञापन भव्य आ शानदार रहैत अछि, मुदा सन 1990 के दशक में किशोरावस्था में रहल व्यक्ति सबके निरमा सर्फ के विज्ञापन अखनो झकझोरि कऽ राखि दैत अछि। अर्थात अखन कयल गेल विज्ञापन सब कतबो भव्य आ शानदार रहितो निरमा के जे विज्ञापन रहै ओ सर्वकालीन विज्ञापन कतेक गोटे मानै छथिन। कतेक गोटे ई कहै छथिन जे निरमा सर्फ के जे ओ विज्ञापन रहै ओहिसँ उत्तम दर्जा के विज्ञापन अखन धरि बाजार में आयले नहि छै। निरमा सर्फ के विज्ञापन से बहुतो कथा सब जुटल छै, मुदा ई बात सबसँ प्रमाणिक छै जे ई विज्ञापन के जन्म व्यवसाय प्रति के लगनशीलता आ बेटी प्रति के अगाध स्नेह से एहि विज्ञापन के जन्म भेल छलै। अब आइ चर्चा करब जे ई निरमा सर्फ के विज्ञापन जे सर्वकालीन केना बनलै, एहि विज्ञापन के कथा संगे जन्म केना भेल छै विज्ञापन के, एहि विषय पर चर्चा परिचर्चा करब। भारतक गुजरात के करसन भाई पटेल के नौकरी छोड़ कऽ किछु अलग करऽ के सपना रहनि। फलस्वरूप ओ सन 1969 में नौकरी छोड़ कऽ डिटर्जेंट पाउडर के व्यापार करऽ के सोच बनलखिन आ जाहि के बाद में ओ नौकरी छोड़बो केलखिन आ घरे में डिटर्जेंट पाउडर बनाबऽ के शुरू केलखिन। अपन नौकरी छोड़ कऽ जे ओ डिटर्जेंट पाउडर के शुरुआत केलखिन ओहि समय में सन 1969 के बात छै, ओहि समय में भारत के बाजार पर हिंदुस्तान लीवर लिमिटेड के जे सर्फ पाउडर रहे ओकर एकाधिकार रहे, अन्य कोनो पाउडर के विकल्पे नहीं रहे वॉशिंग पाउडर के, जाहि कारण से एक छत्र राज्य वैह वॉशिंग पाउडर के छलै। मुदा करसन भाई पटेल जे रहथिन यह देख कऽ आ संगे ओ सरकारी प्रयोगशाला में केमिस्ट के रूप में काज सेहो केने रहथिन, अहू हिसाब से वॉशिंग पाउडर के व्यापार करब हुनका लेल सहज रहे। व्यापार तो शुरू केलखिन, निरमा पाउडर नाम दऽ कऽ एकटा वॉशिंग पाउडर के निर्माण केलखिन बहुत लगन के बाद में। मुदा सबसँ बड़का चुनौती रहै बाजार पायब, किया तऽ निरमा पाउडर बनि कऽ तैयार भेला के बादो में बाजार नहि पाबि रहल छलै। ओहि समय में हिंदुस्तान लीवर लिमिटेड के जे वॉशिंग पाउडर रहे 15 रुपये प्रति किलो भारतीय बाजार में बिकाय। जाहि के बाद में करसन भाई पटेल जे ओहि समय के महग ओ पाउडर रहे वॉशिंग पाउडर, जाहि कारण से निम्न वर्गीय परिवार सब प्रयोगो नहीं कर सके, एहि बात के ध्यान में रखैत निरमा वॉशिंग पाउडर जे ओ निर्माण केलखिन ओ वॉशिंग पाउडर मात्र 3.5 रुपये प्रति किलो बाजार में बेचऽ के शुरू केलखिन। अतेक कम दाम रखला के बादो में जखन बाजार नहीं पौलकै निरमा वॉशिंग पाउडर, तखन जाकऽ ओ कनि चिंतित तऽ जरूर भेलखिन, मुदा हरेश नहि खेलखिन। ओ एकटा युक्ति निकाललखिन। ओ की केलखिन जे हुनका वॉशिंग पाउडर बनाबऽ के क्रम में जे कर्मचारी सब रखने रहथिन वएह कर्मचारी के कनिया सबके कहलखिन जे दोकान सब में जा जा कऽ निरमा वॉशिंग पाउडर दोकानदार से मांगू। जखन ओ कर्मचारी के कनिया सब जे पहुँचथिन, ओ सब वॉशिंग पाउडर निर्माण जे मांगथिन, ओहि के बाद में धीरे धीरे निरमा वॉशिंग पाउडर के डिमांड बाजार में बढ़लै। मुदा जतेक करसन भाई पटेल सोचने रहथिन ओतेक सफलता हासिल करऽ नहि सकलखिन। जाहि के बाद में हुनका मस्तिष्क में एलनि जे किया नहि विज्ञापन कयल जाय। करसन भाई पटेल के भाई सुरेंद्र नाथ एकटा विज्ञापन एजेंसी में काम कऽ रहल छलखिन। सुरेंद्र नाथ के सहयोग में करसन भाई पटेल निरमा वॉशिंग पाउडर के लेल एकटा कम शब्द में नीक विज्ञापन निर्माण करऽ सफल भेलखिन। ओ जे पहिल बेर जे सन 1975 में रेडियो में जखन ई निरमा वॉशिंग पाउडर के जिंगल निर्माण भेला के बाद में बजल, जे प्रसारण भेलै, ओहि के बाद में प्रत्येक व्यक्ति के ध्यान आकृष्ट निरमा वॉशिंग पाउडर दिस भेल रहै, किया तऽ ओहि विज्ञापन के शब्द संयोजन अतेक तगड़ा रहै जे सबके बहुत जल्दी आकर्षित करै। आ संग संगे ओहि विज्ञापन में बॉलीवुड के तत्कालीन सुपरस्टार नायिका सब हेमा, जया, रेखा, सुषमा सहितक नायिका सबके नाम प्रयोग कयल गेल रहै, जाहिसँ कतेक सर्वसाधारण व्यक्ति के लगलै जे ई नायिका सब इहे वॉशिंग पाउडर के प्रयोग करै छथिन, जाहि के बाद में निरमा वॉशिंग पाउडर के जे डिमांड रहै से एकाएक बढ़ि गेलै। अहूठाम एकटा युक्ति करसन भाई पटेल निकाललखिन। जखन बाजार में मांग बढ़ि गेलै तऽ बाजार के संपूर्ण स्टॉक जे रहै निरमा वॉशिंग पाउडर के करसन भाई पटेल बाजार से मंगवा लेलखिन, जाहि के बाद में बाजार में ई लगलै जे निरमा वॉशिंग पाउडर के खपत बहुत ज्यादा भऽ रहल छै। अहू कारण से बाद में जाकऽ ई निरमा वॉशिंग पाउडर के जे डिमांड रहै एके बेर बढ़ि कऽ चलि गेलै। अहूठाम एकटा बिजनेस पॉलिसी के अनुसार ओ एहि किस्म के युक्ति लगेने रहथिन। आब प्रश्न उठै छै जे ई व्यवसाय प्रति के लगनशीलता देखेलहुँ, आब निरमा वॉशिंग पाउडर के जे विज्ञापन रहै ओहिमे बेटी प्रति के अगाध स्नेह केना छै आ बेटी प्रति के लगाव करसन भाई पटेल केना दर्शौलखिन ताहि पर चर्चा करब। निरमा वॉशिंग पाउडर के पैकेट पर देखने हेबै जे एकटा छोट बच्चा उज्जर फ्रॉक लगा कऽ तस्वीर लगौने तस्वीर छै। ओ तस्वीर बहुत गोटे के लागल हैत जे सामान्य कोनो बच्चा के छै, मुदा से नहि छै। करसन भाई पटेल के बेटी के नाम रहे निरमा, हुनके तस्वीर ओहि वॉशिंग पाउडर के पैकेट पर रहे। करसन भाई पटेल के सपना रहनि जे हमर बेटी विश्व भरि प्रख्यात हुए, मुदा दुर्भाग्यवश निरमा के कमे उमेर में एकटा कार दुर्घटना में मृत्यु भऽ गेलनि, जाहि के बाद में बहुत बड़का धक्का करसन भाई पटेल के लागल रहे। मुदा तैयो हार नहि मानलखिन आ अपन बेटी के अमर बना कऽ राखब एहि संसार में से सोच बनौलखिन। आ एहि प्रकार ई निरमा वॉशिंग पाउडर के जे विज्ञापन रही ओहि में व्यवसाय प्रति के लगनशीलता तऽ रहबे करै, संग संगे बेटी प्रति के भावनात्मक संबंध आ अगाध स्नेह सेहो करसन भाई पटेल दर्शाबऽ सफल भेल रहथिन। मुदा असल में निरमा वॉशिंग पाउडर किछु वर्ष के बाद में नंबर 1 वॉशिंग पाउडर भारत के तो बनबे केलै, मुदा असल चुनौती सन 1990 के दशक में एलै, जखन दर्जनों वॉशिंग पाउडर सब बाजार में आबि गेलै आ ओहि के बाद में जे नंबर 1 के स्थान रहे ओ वॉशिंग पाउडर के अन्य अन्य वॉशिंग पाउडर सब लऽ लेलकै। मुदा ई जे अपन बेटी प्रति के अगाध स्नेह जे देखाबऽ के जे इच्छा रहनि, अपन बेटी के अमर बनाबऽ के जे इच्छा रहनि करसन भाई पटेल के, तऽ बाद में जाकऽ ओ एकटा विश्वविद्यालय के स्थापना सेहो केलखिन अपन बेटी के नाम में, जाहि विश्वविद्यालय के नाम रहै Nirma university of science and technology, जे भारत में छै। बढ़िया शिक्षा दीक्षा ओतऽ सब विद्यार्थी सब ग्रहण सेहो कऽ रहल छथिन। अखन ओना निरमा वॉशिंग पाउडर के जे बात कयल जाय तऽ ओ कंपनी जे छै से 18,000 कर्मचारी के रोजगार देने छै, संग संगे वार्षिक 700 करोड़ से बेसी के कारोबार करै छै आ 2300 करोड़ के जे कुल संपत्ति ओ निरमा वॉशिंग पाउडर के छै। आ यह सब योगदान के देखैत करसन भाई पटेल के भारत सरकार सन 2011 में पद्मश्री के पुरस्कार से सेहो पुरस्कृत केने रहे।